जत जेनाकि सिनेमा सबमे देखैत हेबै, लेटे से पहुँचै छै सब। की हो, लेटे से पहुँचलै या नहि? एक घंटा। हाँ, सिनेमो में पुलिस लेट से, प्रैक्टिकलो में लेट से। जबरदस्त नुकसान छै। हैया देखियौ, ई नुकसान देखियौ। वाह, हैया देखियौ भीड़। बिहार में मारि आगि दंगा देखे ला भीड़ हेबे करत। एहि सब ला खूब भीड़ है। हाँ दियौ। ओकरा मुंह में बान्हे ला गमछा चाहिए। अपने के तऽ नुकसान भारी भऽ गेलैए, हम कोनो अथी नहि कहब। कते देर बाद प्रशासन पहुँचल है? सच सच बाजब। 1.5 घंटा के बाद पहुँचल है प्रशासन। अगर समय पर अबिते तऽ आइ परेशान नहि रहिता, तिनका नुकसान नहि भेल रहितनि। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। हैया देखियौ सामने, बाप रे बाप, आरो तोरी के धुधुआ गेलै। कथी में लगलै आगि? भीड़, आगि देखै ला भीड़ छै। मिझा गेलै नहि? उएह जेसीबी में लगलै या, जेसीबी में लागि गेलै आगि। हाँ, रोकबै नहि। अरे कोनो बात नहीं, हम असगरे थोड़े जेबै, बहुते जेतै ने हो। हम असगरे जेबै अगर आवाज करतै तऽ? ओहो मनोज सर, वाह, आप भी परेशान हैं। चलिए चलिए। मारो, एकदम नीचा में मारो। जेसीबी पूरा जरि गेलै खाक। ई घर में देखियौ आगि, पूरा घर है, चदरा तक में आगि लागि गेल छै। ई अहाँके हेरिटेज हॉस्पिटल सामने भऽ गेल, ओहिके बगल में साइकिल सब सेहो एकदम बेकार। एगो घर था गोदाम वाला है कि क्या है? कौन चीज का घर था ये? बकरी का, बकरी का, बकरी का फार्म था सर, उसी में आग लग गया। बाप रे बा, आगि भयंकर छै। जेसीबी गेल। जी सर, मारो ना। मारो, मिझावा मिझावा। बीच में मारो। ओकरा मुंह में बान्हे ला गमछा चाहिए। देखियौ हैया गमछा के जगह पूरा लगा लागि गेलै ने। अरे गमछा दीजिए ना। हैया तेल के ड्रम छलैया, एहिमे आगि लागल छै। जाके दऽ ने दहक बौआ के, डर कथी ला होइ छै एते? देखियौ वएह हुनका तते गर्मी लागै छनि। नहीं, सही बात है। अरे भाई, एते गरम ओना है मौसम छै। आइए लो। आ वएह देखियौ, ई जेसीबी एकदम खत्म भऽ गेलै, बेकार गेलै। गमछा दिया उधर, लो ना। एक एकटा चीज जरि गेलै। ए ए, गमछा दिया उधर, गमछा। हँ, इम्हर अहाँके बहुत बेसी नुकसान छै। जिनकर किनको छनि, भयंकर नुकसान भेलनि हँ। जिनकर किनको, हँ, जिनकर किनको हुए नुकसान हेतनि। बाप रे, जेसीबी तऽ एकदम बेकार भऽ गेलै। वाह, हैया देखियौ भीड़। बिहार में मारि आगि दंगा देखे ला भीड़ हेबे करत। एहि सब ला खूब भीड़ है। नीक काज में भीड़ हुए नहि हुए। हैया देखियौ, ई नुकसान देखियौ। जिनकर किनको हुए भारी नुकसान। कहै छै जे बकरी के फार्म छलै एहिमे, बकरियों के नुकसान में। जल जाइएगा झूठे, हटिए ना। हाँ हाँ, ए प्रशासन के बात मानियो, प्रशासन के जिम्मेवार हो। कि संभव नहीं हो सकता है, आग बुझ सकता है, यानी चीज पांच आदमी अग्नि संबंध आवेगा। नुकसान अहाँके इनकर भेल छै और ई काबू नहि पाबि रहल छै आगि पर। जबरदस्त नुकसान छै, भयंकर नुकसान छै। तऽ 40 लाख रुपया जड़ैत अगर अहाँ सबके देखऽके तऽ सामने देखा जायत। ई 40 लाख जड़ैत एहने देखाइ छै। 40 लाख रुपया के अगर जड़ैत देखैके अइ तऽ अहिना जड़ै छै। आगि लगलै, मिझबै लए 1 घंटा बाद एलै आदमी। 1 घंटा अप्रोक्स भऽ गेल छै। आब जे नुकसान होइके रहै से भऽ गेल छै ऑलमोस्ट। बिछाओ जल्दी। हाँ, आब बुझाइ छै ने कनि स्पीड बढ़लै। हैया देखियौ, जत जेनाकि सिनेमा सबमे देखैत हेबै, लेटे से पहुँचै छै सब। की हो, लेटे से पहुँचलै ने एक घंटा? हाँ, सिनेमो में पुलिस लेट से, प्रैक्टिकलो में लेट से। पूरा जड़ि के खत्म भऽ गेलै, राख भऽ गेलै। तकर बाद हुए देखियौ, आब मिझायल जा रहल छै। पूरा राख भऽ गेलै जड़ि के खत्म, आब किछु बचले नहि छै, आब किछु बचले नहि छै। सिनेमामे जे देखबै छै गलते नहि देखबै छै। सिनेमोमे थान पुलिस उलिस टाइम पर नहि अबै छै, एतौ टाइम पर नहि एलैए। लोक पहुँच गेल छै लेकिन पुलिस नहि पहुँचलैए। जे सबसँ पहिले फोन केलखिन हम हुनको से बात करबै छी, हमरा कहला है। देखियौ हैया मिझायल जा रहल छै, पूरा जी जान लगेलखिन है। रहिका प्रखंड में पड़ै छै, ताहि हिसाबे बहुत एक्टिव छै। लेकिन इएह काज अगर आधा घंटा पहिले होइतै तऽ भऽ सकै छलै जे ई 50 लाख के नुकसान जे भेलैए से नहि होइतै। मिझाओ मिझाओ, या उम्हरो रहि गेलै, मिझाओ। देखै छियै अहाँके आब अपने मुने आगि मिझा गेलै ऑटोमेटिक, जड़ि कऽ जे जड़ैके रहै से जड़ि गेलै। पहिल बेर, पहिल बेर हम अखन तक देखलियै जेना सिनेमामे नहि होइ छै, प्रशासन टाइम पर नहि अबै छै, एतौ टाइम पर नहि एलै। लोक तते छै जे एक लोटाके पानि देतै ओ मिझा जेतै। देखियौ भैया, आब अहाँके ई सब विदा भेला है मिझबै लए। एकटा ओतऽटा बचल छै बस, आओर कतौ अब नहि। ओतऽ कनि आगि, ओतैटा कनि आगि जरै छै, बाकी तऽ मिझा गेलै, बाकी मिझा गेलै। एक लेके बुझियौ तऽ आगि तापे है, एते टाइम तऽ घूरे भऽ देखियौ भैया, पूरा जरि गेलै, खत्म भऽ गेलै एकदम, पूरा खत्म भऽ गेलै। 30टा बकरियो छलै। जेसीबी सेहो पूरा बर्बाद भऽ गेलै। हँ दियौ। टंकी भेलै जते के गाड़ी मंगाबै छियै। जाओ, सामान क्षति भऽ गेलै सब बुझाओ। लइए के की होता है? बेरोजगारी, बेरोजगारी नहि, ई भेलै अहाँके कॉपरेशन के भावना। कॉपरेट करै लए लोक ठाढ़ रहै, समय पर अहाँके प्रशासन नहि एलै, लोक तऽ एलैए ने यौ। लोक देखियौ, ओ बात तऽ खराब नहि मानब, लेकिन मतलब पूरा भारत में झगड़ा हुए, दंगा हुए, मारि हुए, ई देखै लए लोक सबसँ बेसी अबै छै। सिनेमो देखा जायत जे मारि हेतै तहने टा। हाँ, देखियौ भैया, ई तऽ ई है कि जहाँ के जो एक बोरा थाना वाला के एक बोरा पकड़े ले तऽ पर्द पर चलि आयल, सेहो एगो बात है, है कि नहि? है कि नहि? कथी कहलियै, कथी कहलियै? घर के बगल में भेलै। जियो रे डकैत। कांड हमरो घर में भेलै, घर के बगल में। हौआ देखियौ, हौआ देखियौ, कहि दो कि एक बोरा पकड़े ले पूरा धधरा धुआं, तुरन्ते पूरा धुआं भऽ गेल। फेंक दे। हे, चादरो जरि गेलै से देखियौ। एहि वाला सिम में, एहि वाला में तऽ भाई साहब, अपने के तऽ नुकसान भारी भऽ गेलैए, हम कोनो अथी नहि कहब। कते देर बाद प्रशासन पहुँचल है? सच सच बाजब। कम से कम 1.5 घंटा के बाद आया। 1.5 घंटा के बाद पहुँचले तऽ यहाँ तक के भी है ना, वीडियो में भी है ना, प्रूफ है। हाँ। जब अंदर है ना, बीच में आग था, जेसीबी में तऽ आगि बाद में लागल हेतै। बीच में जब आग था तब का वीडियो बना करके है ना प्रूफ है। यहाँ पर बीच में आग था, यहाँ पर पहुँचते पहुँचते है ना करीब 0.75 घंटा लगा। उतना देर में भी अगर है ना गाड़ी पहुँच जाता तो जेसीबी मतलब अगर कनी सुरक्षा होते तऽ ई जे हिनकर आधा घंटा जेसीबी के पहिले क्षति भी भेलनि से नहि होते। नहीं होता, कुछ नहीं होता। जेकर जेकर क्षति भेलैए ओकरासँ पुछियौ जे ओकर दुख महसूस करियौ। तऽ प्रशासन अगर समय पर अबितै तऽ आइ परेशान नहि रहितै, तिनकर नुकसान नहि भेल रहितनि। आओर ई देखियौ, पूरा आगि मिझेलाके बाद मिझबै लए एलैए, पूरा मिझा गेल छलै ऑलमोस्ट, तहन हिनकर गाड़ी पहुँचल। अपने जहन जड़ि कऽ खत्म नहि होइ छै, आगि जड़ि कऽ खत्म भऽ जाइ छै। देखियौ आब लोक सब पूरा घुसि गेलै आगाँ तक, रोड जाम भऽ गेलै। देखियौ पूरा आइए ऑलमोस्ट पूरा रोड, रोडो पूरा जाम छै, यातायात के सेहो काज रुकि गेल। आ गाड़ी पहुँचल है 1 घंटा के बाद। क्या करेंगे? भैया जा रहल छै देखियौ। आगि में तते गरम भऽ गेलो जे कहलियै जे कम से कम भांग के रस नहि बुझबै, कुसियार के जूस छै। बर्फ नहि देलियै या? हँ सएह। कनि ठंडा जाउ उत्तम बाबू। उत्तमे कहलक हमरा आगि लगलै भैया देखियौ, 5 किलोमीटर दूरसँ धुआं देखाइ छलै। आब की चाही? हम अहाँके 15 मिनट पहिलेसँ देखै छलियै धुआं। हम एलहुँ हेँ तऽ कहलियै भेल हेतै किछु, भेल हेतै, कनि मनि लागल हेतै। तेहन आगि छलैया देखै छी भाईजी के मैसेज, आगि लागि गेलै। जेसीबी दकरदा। अहूँ कहलहुँ चल, हम कहलियै चलू। हैया देखियौ हम सब जीवत चौक पर छी, एखनो तऽ निकललहुँ हेँ। जूस मारि दै छियै पहिले, कियाकि बड़ पसीना निकललै तऽ जाय से रिकवर कऽ लेबै।